अरे कते दिन के बाद हम जाइ छी अपन ससुरार यो, कते दिन के बाद हम जाइ छी अपन ससुरार यो, आ पछवा हवा साई साई बहैया लगैया खूमे जार यो, पछवा हवा साई साई बहैया लगैया खूमे जार यो। बाप रे बाप, ततेक नहि शीतलहरी है, हवा साई साई बहि रहलै हन, आ ताहिमे जे है सासुर जाके प्लान बना लेलियै। हमर जे पुतहु आ बेटा मनो केलकै, बाबू ठंडा में कतऽ जाइ छ, आय बूढ़ पुरनिया छै, कहीं जे ठंडा मारि देता तऽ दिक्कत भऽ जेतौ तोरा, जे नहि जा। लेकिन ओकर बात नहि मानलियै हम, बात नहि मानलियै, बेटा पुतहु किया चलि देलियै सासुर, कियाकि कते दिन भऽ गेलै गेला सासुर। नया नोग तैर रहियै तऽ जखने सासुर जाइए तऽ 9 तरुआ 6 भुटुआ बना कऽ दिया सरोजनी सार सब, पाहुन एलखुन हन, पाहुन एलखुन हन। आइ आ ओहिके बाद देखियौ बूढ़ पुरान भऽ गेलियै, से आब तऽ बुझियौ ससुरारिके रस्ते बिसरि गेलियै, रस्ते बिसरि गेलियै आ जाइते नहि छियै का। ताहि दुआरे विचार केलियै कि नहि एक बेर जरूर जाकऽ देखल जाउ ससुरारिके हाल समाचार। आँय ओनाहितो तऽ हमर जे है न सार जिंदा है, न सरोजनी जिंदा है, न ससुर जिंदा है, न साउस जिंदा है। अब ओहो हमर जे है सार के बेटा चिंते कि चिंते से नहीं जाए। हाली हाली तरुआ छानि लै छी, भात दालि बना कऽ धैये देलियै आ तरुआ छानि लै छी, किया तऽ नवका पाहुन अबै छै ने, ओकरा नीक नीक चीज बना कऽ देबै तब ने कहतै हमरा ससुरारिमे मान दान भेलै, न तऽ जाकऽ हमरा ननदके कहतै अहाँके भौजाइ सब तऽ हमरा किछु खिएबे पिएबे नहि कर, 20 गो बरनक्का जते कर ले, तै हम हाली हाली तरुआ छानै छियै। की बात छै ये छोटकी, आइ तरुआ उरुआ हम जाय लए गेलियै ब्यूटी पार्लर तऽ अहाँ तरुआ आर छानि रहलियै हन ये किया? दीदी बैठू ने, अहूँ बड़ा खुश हो जेबै। आँय? की कहै छी, फूल दाई के दुल्हा आबि रहल छै। हँ, छोटका पाहुन आबै छथिन। हाँ। गिरा गिरा, तब तऽ नीक केली, बैगन आर के कन बढ़िया से तैर दियौ, ओहो की बुझतै सरोजनी सब तरुआ छानि छानि के खेलै, वैसे भी ठंडा देखै में जे छियै छौ। भात दालि सब्जी सब बना लेलियै या। से तऽ पता या पाहुन आयल छलै ने बाजार करै ला, हाँ। तऽ हमरा फोन केलखिन जे भाभी हम बाजार में छी, तऽ हमही कहलियै जे पान चलि ने आउ, घुमि फिर कऽ चलि जाय। से तऽ नीक हाँ। केलियै, ये भने छानि लेलियै, कियाकि एतै तऽ कहतै सरोजनी सब नहि खेला, हमहूँ नहि छलियै, अहाँ तऽ बड्ड नीक काम केलियै जे भने छानि छानि अरे लेलियै। अहाँ नहि छलियै तऽ हम हाल छानि लेलियै ना। देखियौ नाम लेलियै पाहुन मा चलि एलै, सही बहुते दिन छी तऽ ये सही जाउ बात। बहिन जाउ कनका हाथ दे दियौ। की हाल समाचार भौजी? अहाँ नीके छै पाहुन, नीको, हमहूँ अखने बाजारे से और सब ठीक छै ना? ठीक छै, गोर नीके लगै रहू, छी। खुश रहू, खुश रहू। ए दाइ छथिन भौजी बढ़िआँ? छोटकी, हाँ हाँ सब ठीक छै, गोर लगै छी। खूब खुशी रहू। की हाल आर सब समाचार? कहू ने, ठीक छै। दाइ के समाचार कहू ना। सब बढ़िया छै, सब बढ़िया छै। आइयो पाहुन हाँ। अपने चलि एलियै, दाइ के किया नहि लेलियै? अरे केना लइए, काम काज फेर घर पे के देखे वाला है, अहाँ सब तऽ बुझते छियै कन। पाहुन आँय? पानी ला, पानी अच्छा, ला। ला लाओ। और सब बताओ, छथिन ना सब गोरा बढ़िया? हाँ हाँ सब छै। चल, की बहुत बढ़िया। भैया भने- फोन उन करे है कि नहीं? हाँ आओ हाँ भैया तऽ करे है फोन, पूछैत रहै छल कि पाहुन नहि अबै छथिन, दाइ सब बढ़िया छथिन। अरे काम काज में तते ने बिजी रहै छियै ना भौजी, हाँ। ओहि के चक्कर में नहीं आ पाबैत रहै छियै। हाँ। लेकिन फुर्सत जेनाहिते मिललै तेनाहिते अहाँ के आहा, ता चलि केना नहि एलियै। एबै यो ससुरारि, अहाँके साली सरोजनी सब छी तऽ एबै किया नहि मिले। कहलहुँ पाहुन, हाँ, माँ भौजी। बाबूजी सब छथिन ने सब बढ़िया? ठीक छथिन, सब। दाइ के लऽ के अइतै तऽ कते बढ़िया रहितै, कनि मिल लितै, बहुते दिन भऽ गेलै दाइ से बुझबे मिलला। कर छी, आँय? काम कर। ई सब छोड़ू, लिअ मिठाई खाउ दुनू दियादनी ई मिलके। लाबे के जरूरी छलै पाहुन। अरे आँय? कर कुटुम भेलिए तऽ हम नहीं लऽ के एबै तऽ बेइज्जतीये वाला बात ना भऽ जेतै भौजी। ए देखियौ मिठाई लेलखिन हन पाहुन, एकरा राखि दियौ नीक से। अहाँ कहली पाहुन जे पैर हाथ तऽ धोइ लीती ने, कनि खा छोटकी खाना खाना सु जल्दी। जा जा खाना पीना के छोड़ू, ई सब के झमेला में नहीं रहू, खाए के आयल छियै घर से। बुझियौ पाहुन हम देखे ला गेल छली ये छोटकी। हाँ लेके आबि रहल छी हम खाना। जल्दी बरस दियौ। आइए देखियौ अहाँ सब जिद नहीं करू, हम खाए के आयल छियै। ए, हे, हे, भौजी, बुझे के बात दो करू। दुनिया में हमरा एगो नंदोसिया से खा पी के नहीं जेथिन। एतै एतै जब बस, अहाँ सब एते बस, जिद्दे करे छी बस, तऽ कनिके हल्के लगायब, नाम के लिए बस, लगायब। बस। हाँ। किया ठुस ठुस के खियाबो? नहीं नहीं, आप जे भी खाए पियल होते रात बिरात में खेबै पीबै कन, बुझियौ पहिले से व्यवस्था में छियै ने। आइ फोन अहाँ जे केने छलियै तखने हम तऽ नहीं हाँ। छलहुँ, हम ब्यूटी पार्लर बाजार चलि गेल करो छलियै। कुटुम कतौ जाय ना तऽ फोन कऽ देबे के चाही। सही बात कियाकि कहलियै। देखै छियै कते जगह कोई नहीं रहै छै तऽ अचानक कोई पहुँच गेल तऽ दिक्कत के सामना करे पड़े छै कर कुटुम के। तें चलते ना- बुझलो के कते चलि गेल। तें चलते ना के छोटकी सरोजनी गरम गरम तरुआ छानला। आ पता या वैसे भी ठंडी के मौसम अखन बड छै, बुझलियै? तऽ कहै छै आदमी कनि गरम गरम चीज खाय में नीक लागै छै। दियौ ये छोटकी, दियौ। अहाँ सब लिअ। कते जिद करे लगली ना जे हमरा खाय पड़त। आँय? किया नहि कनि खेबै? लाउ, खाबे लाउ ना, कनि खाना पानि। बनेलियै। बाप रे बाप, तरुआ पापड़ तिलौरी सब छानि के पहिले से रखू अहाँ सब ने। आइयो अहाँ कोनो दोसर छी? आँय, कहै छै आन से बिरान आबै छै तऽ खियाबै छै, अहाँ तऽ नन दोषी भेली। केना नहि खिबै छोटकी? आ नहि अहाँके पता। रे बौआ सब छै रे बौआ सब। दई दई के बुढ़वा आबि गेलै, चिन्हबो उन्हबो नहि करै छै, कते धुआं। जा जा जा, अरे अंगना में कला रखै छथिन ना, रास्ता भूतला गेलखिन की? ए, ए, देखियौ कनिया, अहाँ सब केहन बात कऽ रहल छियै का? ई आँय? के छथिन? हिनका नहि चिन्है छियनि। जाथिन दरवाजा पर बैसथिन, ताले आबै छथिन बाबूजी तऽ भेंट कऽ लेथिन। अरे मोटा के नीचा किया बेर बेर फेंक दै छियै? आँय? ये दीदी, अहाँ चिन्है छियै? नहि ये। अरे ई हमर सासुर भेल, हमर सासुर। हाँ। भेल हिनका कोन अथी से रिश्ता से सासुर भेलै? सासु तऽ हमर सबके भेलै, सासुर हम पाहुन के भेलै। हिनका के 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 ये तऽ बाबा हमारो छथिन? ससुरे भेलै। अहाँ सब नहि चिन्हैत हो अलग बात है। आँय रे, हम जब जाइ नया नोगता रहियै पाहुन, तऽ ओहि समय अबैत रहियै तऽ हमर सार, हमर सरोजनी बेचारी 9 तरुआ 6 बुझुआ बना कऽ खुआबै छलखिन। आँय, कहाँ धोइ छली, कहाँ उठा उठाइ छलखुन का? आँय? देखथिन, हम सब तऽ नहि चिन्है छियै। यहाँ चिन्है छियै? या हमरा से पहिले अहाँ एली तऽ अहाँ नहि चिन्है छौ, हम केना चिन्हबै या? हम चिन्है हम तऽ कहियो देखलहुँ नहि। केना हम की करियै, कथी करियै, कहू रे तऽ? अहाँ सब आइ काल्हि के कनिया मनिया छै तऽ केना पहचानबै? आ बुझाइए हमरा बारे में जे है अहाँके दुल्हन दुल्हा नहि कुछ कहने है? नहि, हमरा सबके तऽ आइ तक यौ नहि बाबा, पता छै। कहाँ के छियै? ऐसन कोनो बात नहीं, जा छै अंगना में से रास्ता भूतला गेलखिन ले अपन बोरा ए, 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 से हे कथी। ए भौजी, अरे नहीं भगैयो कोनो अनजान आदमी के। लोग आबै है कतौ से तऽ स्वागत भागत करे छै, एना जे भगाबै छियै बेजा वाला बात है। नहीं ए, भगैयो। बुझियौ। एको गिलास पानियो तऽ आनी से बाबू, पूछा हम करियौ। सब चिन्हबो नहि करै छी के छथिन आ नहि से, आँय? कोई केना बात अंगना नहीं, में रहै नहीं छी? चिन्है छै तऽ बैठा रे दियौ, अहाँ सब खिया पिया चिन्हबै के विदा केना? कऽ दियौ। आँय? खुशी अहाँ खुशी। सब आइ काल्हि के कनिया मनिया भेल तऽ केना कऽ चिन्हबै? आँय, ये छोटकी इहो कुटुम्ब हमरा नहि चिन्है छथिन। नहि, हम कोई बैठे कतौ देबै से अंगना में। आबे लोग तऽ स्वागत भागत करे छै, एक गिलास पानी से पूछे छै, उएह उएह बुझियौ, खान उएह पियन बुझियौ। कऽ के विदा कऽ दै छै। यौ अहाँके जे है हम सब चिन्हबे नहाइतो नहि कहिया करै केस नहि टूटे, केहन संस्कारी वाला बात अहाँ जाउ बाजै ना, कोई बात जाउ नहीं ना, बाबा। अहाँ प्रवचन देबै जा, उन्नी जा, जाउ। अरे भौजी, केहन जाउ। बात करै छियै? दियौ तरुआ दियौ भौजी, दूगो तरुआ दियौ। नहि छै दियौ तरुआ। खत्म भऽ गेल। तरुआ उरुआ नहि छै पाहुन। हे, लिया। कहै छै जान ने पैदल एलहुँ, हमरा भूख लागि गेल है, हमरा पहिले खाना खुआ दिअ। जानै छियै आ बुझियौ तऽ। खाना खाहु। पहिले हमरा खुआ दिअ। आर तरुआ लेबै, खाउ ने जल्दी नहि, जल्दी। हिनका दियौ ने। अरे अरे बुझियौ ने। यौ पाहुन, ए, ले तरुआ। अरे भौजी, हिनका दियौ पहिले। जा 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 जा। देखियौ। अरे बेचारा के भूख तुख कते लगल है, दऽ चक्कर दियौ छै ने। नहि, ने, हमर कहियौ तऽ। पाहुन अगना। ई चट सन लऽ कऽ खेलकै, चिन्है नहि जानै छै केना ई लुबरा बुढ़वा छै, लुब सन खा गेलै। कहलियै छोटकी, की? एना करू, हिनका जे छै झूनालाल काका बथान पर रहथिन, ओतऽ बैसा दियौ ग। उ बुढ़वा कहीं चिन्हैत हेथिन हाँ। तऽ अपन चिन्हतै। जाउ। ठीक। लिअ, जाउ बैसा के आउ। तरुआ एगो दिअ तब। अरे भौजी दियौ ने, अरे छानि चल दियौ अब ने। ना, आँय? कहै नहि छै, चिन्है नहि जानै छै। कहाँ लऽ जाइ छी हमरा? खाउ। अरे झूलालाल चंद के बथान छै ना, ओतै पर रहथुन, चलो। अरे हम कुटुम्ब छी, हमरा पानिओ नहि देलहुँ अहाँ पे गोर धोअ लए, चाहियो नहि बना कऽ पियलहुँ, अहाँ ठेल कऽ बेला रहल छी। जाथिन ना, चाय पान सब मिल जाथिन। चलो। ओ बथान पर बैठथिन, जाथिन। हम सब लेडीज छियै, तब पर बूढ़ बुजुर्ग से की बात करबै? बुझियौ तऽ चिन्है नहि जानै छै, जबरदस्ती कहै छै कि हम अहींके पाहुन छी। तते ठंडी आबि गेलै हन से नहि कही, कम्हरो निकलैके नहि मोन होइत रहैए। बाप रे बाप, सेहोमे भाइके भूकम्प से आयल छलै, 6:30 बजे भूकम्प आयल छलै। आब से डर से होइए, आ भरि राति ओहि बहानेमे जागल रहू। बाप रे बाप, ठंडियो जान मारि रहल यऽ, पूरा देह हाथ दुखा रहल यऽ ठंडी से। जा, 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 जा। कनिया, एना किया ढकेल? झूलालाल काका छथिन? हँ कनिया, की? देखै देखथु ना, ई केने के हमरा अंगना में घुसि गेलै आ कहै छै हम अंगना के दामाद छियै, आँय? कोई अरू गरू एहि अंगना के दामाद बनि जेतै? राम राम सरकार। हमहूँ नहि चिन्है छियै। हम नहि चिन्है छियै कनका। गोर देखब लगै छी के है अपने के। के। हम जाइ छी के के घरे। भेल अपने? हमरा नहि चिन्है छियै अहाँ? हम कहाँ, हमरा तऽ अपने आँखि यऽ, भगवान दया से चाचा, आँखिए खा गेल। सुनथ ना, हम जाइ छियै घरे, के है नहि से कनका पूछथुन। हमरा अंगना में जाके बैठ रहलै य से नहि जान कहाँ कतऽ। बुझियौ, आँय, ई अपन आदमी कहै कि हम चिन्हबे नहि करै छी का? आँय? हम तऽ चिन्हते नहि छी तऽ ओ केना कनिया चिन्हते से कहू। यौ सरकार, अहूँ नहि चिन्है छी? अहाँ तऽ गाँव घरके पुरान लोक भेलियै, आँय? पुरान भेलियै ने, आँखि लागि के हम चिन्हते नहि छियै। के अपने भेलियै? यौ सरकार, अहूँ नहि हमरा चिन्है छी? अहाँ तऽ गाँव घरके पुरान लोक छियै का, आँय? अहाँके तऽ एकाएकी चिन्ह जायके चाही। की चिन्हू, हमर एगो आँखे खराब भऽ गेल छै। आँखि खराब भऽ गेल? हँ, खेत जाइ छियै भैया अपन पटबै लए आ पटि जाइ छै दोसर के, ओहि लए बेटा से हम बातो सुनैत रहै छी। बुझियौ, आ यौ दुनू आँखि अहाँके खराब भऽ गेल? हँ, की कहू। बुझियौ, आँय, एकटा हमरा हमरा सासुरके लोक नहि कोइ चिन्हलक, हूँ? आ ओहो गाँव घरके एकटा बुजुर्ग आदमी है, कहलियै इहो बेटा हमरा चिन्ह लेथिन, लेकिन ई तऽ अंधा छथिन, चिन्हबे नहि कहै छथिन का, हूँ? अपने के भेलियै? यौ सरकार, हँ, हम अहाँके बलेश्वर बाबू के दामाद भेलियै। बलेश्वर बाबू के दमाद भेलियै? हँ, आ जुगेश्वर बाबू के जे है बहिनोई भेलियै। ओ लाल दाई के घर वाला छियै? हँ हँ, आब चिन्हलहुँ अहाँ। ओ, बुझि गेलियै। नहि तऽ देखती ती आँखि से तऽ चिन्हे जी तू आ कखनो। से देखियौ, अंगना में गेलियै हन, बुझाइ हमर जे सार के जे पुतहु सब छलै, नहि कोइ चिन्हलकै हमरा, आँय? आब कते दिन पर एलियै, बूढ़ तूढ़ भेलियै तऽ की चिन्हते आ ओना नवका तो हमर आदमी सर सब। बेटा सब अंगना घर में नहि बुझाइ, परदेश सब कतौ है का सब बाहर रहै छै। रहिती के तऽ बेटा आलो में लोकड़तै, आ कनिया मनिया पहचानबे नहि केलकै, आ तें दुआरे ठोटिया ठोटिया नहि बथाना में जाकऽ दऽ गेल। चल चलू, पहुँचा दै छी, चलू। कनि जाकऽ कहियौ तऽ, चलू तऽ। चलू ने। बुझियौ, पुरान लोक छियै तब ने हमरा पहचान लियै यो। हँ हँ, चलू। नवका लोक के की पता है हमरा बारे में? आँय, घोरहापुर वाला नमहान भेलियै। हँ हँ हँ, बुझि गेलहुँ आब यौ। चलू। जा जा, अरे केला मजाक अहाँ सब करै छी? अरे खेली पीली कनि आरामो तऽ करे दिया, तखन से एलियन हाँ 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 करि रहल छी। आइयो पाहुन, शादी के बाद अहाँ अइबे केलियै तऽ केना आराम करे दियौ? सही आँ? बात कहिया, ओ भी कते दिन पर एलियै हन, तऽ मानि लिअ एक तऽ डर दुनिया में एगो हमरा जे छै अहाँ नन्दोसी छै। नन्दोसी छियै। आ तऽ कहली पाहुन रहू एक डेढ़ महीना, खा पी लेबै। हम तऽ कहै छी जा, दाइयो के जा। बजा लियौ। अरे काम ओ काज के कहला के नहि देखते छै कम? खूब खाओ दुल्हा, खूब मोटाओ दुल्हा, खूब खाओ दुल्हा, कनिया। खूब मोटाओ। ये कनिया। हाँ। ओके। की भेलन काका? गोर लगै ओकरा छी। चिन्हलियै नहि अपने? कोइ नहि चिन्है छै, बुझलियै? आ, हमरा खुटिया कतऽ से बेला देलक हन, न चाह देलक हन, न पानी देलक हन, बुझलहुँ? देखो। कहलिन काका के छथिन? बलेसर नहि छलै? हाँ। ओकरे अथी छै ने। ई के छथिन? हम नहि लाल दाई के घर वाला छियै। लाल दाई के घर वाला, यानी कि हमर ससुर के बहिन जे छलखिन लाल दाई। अपन फुआ नहि छलैया हरियरपुर वाली? ये, तऽ हुनकर ई फुफा हमरा सबके जे लगथिन। हाँ हाँ हाँ। फुफुआ ससुर लागल, फुफुआ ससुर। फुआ ससुर। हाँ। हाँ। गोर लागै जा छियै। जा जा जा, बुझी। खुशी रहू, खुशी गोर रहू, लगै खुशी छी। रहू, खुशी रहू। हाँ, गोर हम सब लगै जे छै ने बुझलखिन कक्का, नहि चिन्हलियै। आइ काल्हि के कनिया मनिया हम की जानी, लेकिन दीदी के नाम सुनने छलियनि। हाँ। अहाँ कहै छलखिन बाबूजी तऽ। देखियौ, अरे बालेश्वर जी जे छथि छलखिन, हमर ससुर जी छलखिन का, हाँ। आ जुगेश्वर हमर साला साहब छलखिन। हाँ। तऽ साला साहब जे जुगेश्वर जी छथिन, वएह यहाँ सबके ससुर भेल। हाँ, तब तऽ हमर ससुर के हाँ, नाम हाँ। छै। कनिया, चिन्हलियै आब अपने? हाँ, चिन्ह गेलियै। ओकरा नाश्ता पानी दियौ खाइ तै लए। ठीक छै पापा, ठीक। आब जान पहचान भऽ गेलै। आब जाइ छी हम, हमरा भेंट कऽ के जाय। अच्छा, ठीक है, ठीक है, हम जाइत कहलियै भेंट कऽ लेब अहाँके। बैठू बैठू। कुटुम। हाँ हाँ। आब चिन्हलियै ने हमरा? अरे हाँ, जब घर के लोग नहीं चिन्है छलै तऽ हम केना पहचानती रह अहाँके? और नहीं तो यहाँ नवका पाहुन भेलै तऽ केना का चिन्हबै? लिअ, आ हम लिअ तऽ पानी। पुरान तेसाल भेलियै। लेथिन। बुझलहुँ? पानी लेथिन। छोटकी, की भेल? ला ना, दियौ ने फूफा के खाना। लाउ। लिअ, खाओ। जा, ई कोन खाना यहाँ दऽ देलियै का? आँय, दालि भात तरकारी तरुआ बनल छलै तऽ हमरा यहाँ सुखल रोटी आ जरला हा तरुआ दऽ देलियै, आँय? ओ की भेलन ने कि खाना तऽ सहिए में बनल छलै, लेकिन पाहुन के खिया के जे बचलै से हम दुनू दियादनी खा के बर्तन बासन सबटा धो धा लेलियै। हम हमरा की मालूम कि अरे खत्म भऽ गेलै तऽ दोबारा बना लू। ए, हमहूँ तऽ कुटुम्ब ने भेलियै ने? आँय, बुझियौ, जरला है जे यहाँ जे तरुआ देलहुँ हन, ई बसिया बसिया रोटी बुझा रहलै हन ई। अरे तोरी में आ, देखियौ देखियौ देखियौ, है केहन नहि छियै अहाँ ई सब? बसिया रोटी नहि छै हवा पर टाइट भऽ गेलै आ ई तरुआ जरल नहि छै लाल के हम सब तरलियै लाल लाल हमरे यहाँ सिखबै छी आँय रोटी के हम नहि पहचानै छियै हाथ में जखने बसिया रोटी रखबै तऽ टूटि कऽ भुजरी भुजरी भऽ जाइ है अगर लरम आब रहितै बना तऽ के नहि देबै तऽ टूटितै। बुढ़बा के दियौ गे हम नहि बना देबै हाँ भाई जा ठंड में जाओ खाना से बनावे ला बुझियौ। हम बना लेली से बनली हमरा से नहीं हो वाला ऐसे हम सुते ला हमरा ऊँघ लागल खैर छोड़ू देखू यौ जे मिलल नहीं से अथी बनावे कऽ के मन है तऽ संझिए में एके बेर बनाब खाना पीना हाँ तत्काल हम तरुआ खा लै खा छी लेथिन अब की करबै का भूखो लागल है अरे भौजी अरे पापड़ तिलौरी दियौ ना छानि के आँय? कते दिन के बाद एलखिन हन बड़की देते दीदी छानि के हमरा माथा दुखाइया बुझियौ कनिको शरम होइ छै कि जतऽ पर छोट दियादनी होतै बड़की करतै खाना पीना आँय कहू तऽ आँय पाहुन आँय की भेल काल्हि आबि के रातिमे बना देबै ओ चलू जेहन अहाँ सबके विचार की ठीक है ना भऽ गेल कहली पाहुन अहाँ आरो कुछो खेबै नहीं नहीं हम नहीं कुछो खायब नहीं खेबै? अहाँ पेट भर गेल नहीं होते तऽ कहबै तऽ आरो हम छानि नहीं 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 राय हटा दियौ। ई सब हटा छोटकी हट भोजन भऽ गेलै हमरा सुते बसा कर देली आँय सुत जाउ ना तऽ घर खालिए छै ओहे घर में सुत रहब हाँ वहाँ घर में हाँ जाउ ए, भौजी ला हमरा एते पे बिछौना कऽ दिअ हम एते पे आराम कऽ लै छी ताले सुते दिअ हमरा जाकऽ हाँ एली कहाँ किता किता ई हमर घर छै हम सुतै छै घर में दिया घर ये है अहाँके उ घर है ई घर है हमर ई अरे तऽ दे दिअ ने हमरा घर जा, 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 केहन बात बाजै छथिन बेटी पुतहु के घर में ई केना सुतथिन आँय देखू कन्या हे बूढ़ ठेर के शरीर है का हवा जे पछिया साई साई मार रहले हन आ कहीं जे हमरा लागि गेल कतौ अलंग में तऽ बुझियौ जे लूल्हे नांगर कऽ देत से तऽ जानै छलखिन तऽ ठंडी में कथी ला आबै एलखिन छल घुमै ला फिरै ला कहली के छोटकी हाँ दीदी ई केना घर में सुतथिन तऽ हम सब कहाँ जेबै सुतै हाँ भाई घर में सुतै छै हम नहीं सुते देब अपना घर में ताहि चलते हम सोचलियन कि जे बाहर वाला चौकी पर तऽ छोटका पाहुन सुति रहथिन हाँ आ उ जे छै सरकारी गाछ जे लागल छै चबूतरा वाला? ओते जे छै हिनका हम कहलियै कि ओते पर सुता देतै चल ने चल अरे हमरा ए, जा, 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 जा। होइया। ए, हिनका सुते के छन हाँ हमरा सुते के है तऽ चलब ने चलथिन चलब, देखा दै छै हिनका स्थान धरा दै छै कहाँ जा घर रहल से छी बाहर अहाँ सब? कहाँ लऽ जा रहल यौ हिनका जे छै सुते ला फुफा यौ के पाहुन अहाँ बैठू ने हम हिनका सुतै ले आबै छी चलब जा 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 घर छोड़ा के यहाँ बाहर कहाँ लऽ जा रहली है जे भी कुटुम्ब आबै छथिन ने बूढ़ बुजुर्ग सब हाँ, हाँ। हुनका सबके जे छै एतै सुतै छथिन हैया देखथिन कते बढ़िया लागल छै आसन एतऽ जे छै आराम करथिन अरे तोरी में हम सब जाइ छियै ने भिनसर में उठि कऽ एथिन नाश्ता पानी कऽ के जे छै आइ घर चबूतरा पर जेथिन। हम सुतियै हाँ बुझियौ एहिमे जे ओढ़ना कहाँ है कको कम्बल कहाँ है आँय केहन बात बाजै छथिन हैया छै ओढ़ना हैया तर में छै हैया ओढ़ लेथिन। छैहे छै कनिया हे अखनी मालो जाल के लोग झोली ओढ़ा के रखै है घर में पुआर बिछा के रखै है आ हमरा यहाँ जे हम आदमी छी यहाँ हमरा यहाँ जे चबूतरा तर में दै छी सुतै ला आब उ सब हम सब वो नहि जानै ठंडा के छियै। मौसम मरब कि जियब हम ये दीदी चल सुति रहथिन भिनसर नाश्ता कए के जेथिन चल जा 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 या कनिया या कम्बल सब कहाँ ये बुझियौ बुझियौ दर्शक बंधु आँय इएह से लोक कहै है ई, जे बेर बेर जे कुटमारे जाइत रहबै अबैत रहबै तऽ लोकके सम्बन्ध रहै है बनल लोक जानैत रहै है पहचानैत रहै है आ यदि ये पुरान तेसाल भऽ जाइ है कुटुम जात आबत बन्द भऽ जाइ है तऽ बुझियौ कुटुमो सब पहचनाइ बन्द कऽ दै है का तेनाहिते हमर बात भऽ गेलै देखियौ सासुरमे आइ पुरान तेसान भऽ गेलै तऽ कोइ पहचानबे नहि करै छलै ई आ नया नग तेरे समयमे रहियै तऽ कहाँ धोइ छलै कहाँ उसारै छलै नओ तरुआ छओ बजुआ बना कऽ दै छलै खाय लए आ आइ देखियौ घर छोड़ि कऽ आय गाछके जड़िमे ओछानि कऽ देलकै जेतै सुतू ओ ठण्डाके मौसम आइ मरब की जिया एतऽ हम नहि रहैवला छी कहलकै जान बचे तऽ लाख उपाय घरे पर रहब का ओना का बेटा पुतोहना मना केलक जे नहि जाथिन ठंडा के मौसम में आँय हम कहलियै नहि सासुर हम जायब आ से देखियौ कहलकै जैला भेली भिन से पल बखरा कहली नीक जकाँ मानदान होत आ एतऽ मानदान की होत अपमाने भऽ गेल